साँझ के नहीं हेतो ना। हाँ। एक कटोरा तेल दे दिया गरम करके एगो ससारि देबो तऽ हेतो ना। हेतै की? हाँ? से हुई है शादी, आंसू बहा रहा हूँ, आफत गले पड़े हैं उसको निभा रहा हूँ। बढ़िया बढ़िया कॉमेडी वीडियो सब सबसे पहिने देखबाक लेल सब्सक्राइब करी यूट्यूब चैनल अमन रूप, संगे बेल आइकॉन पर सेहो क्लिक करी। गौ बाप, गौ बाप, हम की कए लेलिए हो? हो जुलुम भए गेलै हो। हो बाप हो, हम की कए लेलिए तोरी के? अपने से या खाना बनबऽ पड़ैया, अपने से सब कुछ। की कहब हम, हमरा तऽ बर्बाद भए गेलिए, बर्बाद कए देलकै मुगे। कोन कनिया कए लेलिए हो? हो देखऽ हो, कोन कनिया कए लेलिए? आँय, आबिते माथा देखऽ, हैया अपने से खाना बनबऽ पड़ै छै। एहन एहन कनिया कए लेलिए कहू, ई दशा भोगऽ पड़ै छै। हो बाप, जब से हुई है शादी, आंसू बहा रहा हूँ, आफत गले पड़े हैं उसको निभा रहा हूँ। हे बापू, हे भगवान, हे दुर्गा मैया, तू ही कृपा करिह। बाप रे बाप, भात भए गेलै की? केना बुझाइ छै भए गेलै भात, सीटियो नहि बजै छै। ओ अच्छा, कोने गेलियै ये? मर सुनै छियै कहाँ मैं? कोने गेलियै? ए ए, एम्हर आउ, एम्हर आउ। सुनू एक मिनट, एम्हर आउ। आब अहाँ तऽ अपन पावर तऽ हमेशा देखबैते रहै छियै। अहाँ तऽ खाना कहैत कहैत मरि गेलियै अहाँके बनबै लए। अहाँ तऽ नहि बनेलियै। हँ, नहि बनेलियै। मर नहि बनेलियै? कथी लए नहि बनेलियै? अहाँ नहि ने बनेलियै खाना? नहि, हम भागै हम बनेलियै। भात तऽ हम बना देलियै, मैं आबै छै बुझलियै। भात हम बना देने छियै आ तरकारी जे- तरकारी के बनायत? देखी कते सनकी छै। कम से कम यौ बातो तऽ पूरा सुनि लिअ ना। हम कहले नहि बनाउ तरकारी। बुझि तऽ गेलियै, हम आनि कनिया के लिए तऽ हमरा तऽ भोगैये पड़तै। एकदा भनसा के लिए तैमे पावर चलि गेल। आरो तोरी कहियो पावर एक दिना की खाना, मतलब एक दिना बनेलियै हजार दिना, बात तऽ एके छै। एके आँय? नहि छै, एकदम परेशान भए गेलियै। परेशान नहि भए गेलियै? परेशान नहि भए गेलियै तऽ केना के ई काम अहाँ आ भोर से लागे तऽ हम साँत ली खटैत रहै छियै तऽ केहन लगैत हेतै? अरे बाप रे बाप, तते खटै छै अहाँ? से खटै छै आँय? ना। तते अहाँ काम करि हम लेलियै? एक दिन कहलियै तते परेशान छै हम, सब दिन कहलियै। केना नहि परेशान भैया, ई हमरो के काम छै, आँय? ई लिखले छै से महिला टा करि सकै छै। की लिखल छै? कथी पुरुष नहि लिखल करि छै? सकै छै भनसा। ए, लिखल नहि छै। ककर पुरुष खाना बनबै छै था यऽ? जकर मौगी कलेक्टर के नौकरी करै छै, सीट पर बैठे छै, आँय? अहाँ पढ़े देलियै हमरा? अहाँ की नौकरी करै छै हम खाना बनायब अहाँके? तऽ पढ़ल आँय? देतै तहन नौकरी करतियै अपने मने। हे, तोरा मौगी के कमाइ खाय वाला नजर आबै छ? तऽ आँय? सब गप बोलै छै, आँय? केना हेतै? ए, मौगी के कमाइ खाय वाला नजर आबै छ? हँ? अरे, सब आँय? बोलै की छै। बुझै छै शरीर मे ओकरा गप घुन लागि गेल छै हमरा? आँय? अहाँके मौगी के कमाइ खाय वाला नजर आबैया हम? आँय? तऽ आँय? झूठे- मौगी के कमाइ हम खायब, खेबै आ हम खाना बनेबै? सब गप अहीं बोलबै तऽ केना हेतै से कहू। कथी सब गप बजबै? आँय? सब कहै छै भनसो ने लिखल छै। आरे तब कहै छै तोरी के नौकरी। बाप रे बाप, हम खाना बनेबै, ई खेतै, सुतल रहतै, हैं, ई काम करे हाँ, जेतै। चुप चुप तरकारी हम बना। खाना बनेबै आ मौगी के कमाइ हम खेबै ने? हाँ, चुपचाप तरकारी बनाउ। हम चुपचाप तरकारी बनेबै? हे, अरे बाप रे बाप, हम तरकारी बनेबो नहि आ तोरा एक कढ़िया खाइ ले देबो। हाँ। आँय? खाय देबही ने तऽ। एक कढ़िया खाइ आने ले। छी खाए ना, कथी करे, काम करे ला। अरे बाप, मतलब हम तरकारी बनेबो, तोरा एक कढ़िया खाली खाइ ले देबो? हाँ, खाइ ले आँय? देबही, आ तू हाँ। खेबही, आराम से सुतबही। आराम से सुतबे। हैं, आ मेला जेबही साँझ के घुमै ले? नहि। मेला ला जेबही मेला घुरै ले, मेला ला जेबही हैं? ने घुरै ले। अच्छा, तो मतलब तोरा मेला ला देबो घुमै ले, नहि? हाँ, ला जेबे ने कहलियै। हैं? नी कहलियै ना। तऽ एना करिह, साँझ के नहीं हेतो ना। हाँ। एक कटोरा तेल दे दिया गरम करके एगो ससारि देबो तऽ हेतो ना? हेतै की? आँय? हेतै। बाप, देखी ताहिमे खुशी मनमे हे। अनु सुनू, देखियो बड अहाँ बाजि लेलियै, बुझलियै ने, बहुते बाजि लेलियै। आब आइके बाद अनु सुनू, सुनू। हाँ, सुनै छी। भात बना देलू, बुझलियै, मैया आबै छै तरकारी बनेतै। हाँ। बुझलियै? हाँ। हम भात बना देने छी आ हम जाइ छी स्नान करै लए। आब नहा धोए कऽ आबै छी, माइयो ओन्नसँ आबै छै आ तब तीनू गोरे बैठ के खेबै। मैया आबै छै, सब्जी बनेतै आ तीनू गोरे बैठ के खेबै, बुझलियै ने? अते अते के हेतै। अच्छा सुनू, माय अते दिना बीमार पड़लै, अते हरेक चीज भेलै, आइ तलिक हमरा कहियो खाना नहि बनेलकै, कहियो नहि कहलकै खाना बनबै लए आ नहि कहियो हम खाना बना कऽ खेलियै। आइ था यऽ अहाँके चलतबसँ हम खाना बनेलियै, आइ कनियाके चलतबसँ हम खाना बनेलियै। बाप रे बाप, जुलुम भए गेलै। यही खातिर हम बियाह जे कहै छलियै नहि करबै, कखनो सोचै छलियै देखियौ से केलियै आ ओकर दिन दुनिया आइ भोगऽ पड़लै आ अपनेसँ खानो बनबऽ पड़लै। एही खातिर कहै छै, बुझै छियै, जब से हुई है शादी आंसू बहा रहा हूँ, आफत गले पड़े है उसको निभा रहा हूँ। हम अहाँके आफत छियै? ए मतलब अहाँ आफत नहि छियै। मतलब आइ आफत बना देलियै, जाहि दिनमे करै छलियै ताहि दिन नहि रहियै आफत। आफत नहि भेलियै, केना नहि आफत भेलियै? खाना बनबऽ पड़ै छै हरेक चीज। अहाँ बहुत बजि लेलियै, जाइ छियै हम। आरो जाइ छियै केना? ए, बहुत बोलै छै अहाँ। आना, सुनू सुनू सुनू, आना नहि छै, आफत नहि कहलहुँ, लेकिन बात अरे अना कथी लए अहाँ छटकल फुरै छियै? आँय, ई तऽ हमरा आना सुनू ने, पहिले प्रेमसँ कहै छी, सुनू। आब मैया आबै छै, सब्जी बनेतै, भात बना देने छी, आबै छै तीनू गोरा, एते एतेके ठुसि लेबै, बुझलियै? एते एतेके खेबै आ हम जाइ छी स्नान करै लए, बुझलियै? आँय, हेतै ने? तऽ लिअ, जाउ, ई सब करू आ मैया आबै छै, सब्जी बनेतै, हम जाइ छी आब स्नान तस्नान करि कऽ आबै छी।